हमरा गे गोरी दुल्हा बना, दुल्हा बना गे दुल्हा बना। कभी तऽ खनबो बना देबौ, कभी तऽ गोरबो दवाई देबौ। हमरा एना के नहि दुल्हा नहि मिलतौ, डिबिया लग के गोरी खोज ले। कपड़ा लत्ता सब धोई देबौ, रतिया में गे सेज सजैबौ। हमरा गे गोरी ई दुल्हा बना। अभी तक एक भोरे दोकान खोललू, अभी तक के बोनी नहि भेला। की भेला? केकर मुँह देख के उठलू? हाँ, एको रत्ती नहि बिकल। एको गो सामान बिक जेतै तऽ कथी? हाँ, भोरे भोरे मुँह देख के एलू ककरो तऽ बिकल। हाँ, कोन धोसिया के देख लेलू, कोन बेटवा दहाई के देख लेलू मुँह? हाँ, एको गो बोनी नहि बटाबेला। हाँ, देखियौ तऽ ई की नहि कमी है। कुरकुरिया है, बिस्कुट है, हैया लॉलीपॉप है, ओ पेप्सी कहै छै ई अथी वाला चूसे वाला पेप्सियो है का? हाँ, ई गुलगुल्ला है का? ओ रसगुल्ला है, कहै छै रसगुल्ला, ओहो है, बिस्कुटो है। देखियौ, देखियौ बिस्कुट है, कोइ एबो नहि करै है। लेतै 5 रुपैआ, 2 रुपैआ, 3 रुपैआ। हाँ, केकर देखलू मुँह हम? हाँ, कोन दोसिया के देखलू बेटवा चाही के? हाँ, बोकले ना कहिया दोकान खुलल छै ये? अरे नौ नहीं में ये कल में खुलल कर। चलू ना, एकरे साइड पकड़। चलू। चल। सोनामा गे पनमा बजत। यौ कछुआ। की भेलियै? आर की लेलियै? कहिया दोकान खोललियै? ए, हमरा एक हफ्ता भए गेल। एक हफ्ता। तऽ हमरा सबके पार्टी नहि देबै? है, पार्टी किया देब? कियो जे किछु आ करै छै तऽ पार्टी दोकान दै छै। खोललियै तऽ हमरा रसगुल्ला बाँटलियै पूरा, आर नहि एलियै तऽ हम की करू? तऽ हम सब नहि एली तऽ आइ देबै ना? कुरकुरे खेइए ना। आ कुरकुरा किया खियाबियै? ए, गर्मी से एलियै हँ। और की की है? बाप रे, पेप्सी। देखै छियै, पेप्सी पीबै तऽ ठंडा रहबै। 1 अच्छा, रुपैआ खा। पीबै, पीबू तऽ ये देखियौ तऽ नीक छै, तहन हमहूँ पीबै गे। पीबै। ई तऽ केना दुन जंप मारै छी। जंप नहि मारे है, पंप मारे है। ओहिमे सिखले फुट फुट। है। है की के भौजी नीक लागे है? एको ठोप नहि नीमन छै। हँ, तऽ कनि ठंडा कऽ के ने रखतियै। के ठंडा रहे, गरम भए गेल है। केहन छै, पी लिअ ने। हाँ। चलू, पैसा दिअ भौजी। हूँ। अभी रुकू ना, पैसा देब, हिसाब करब ना एके बेरी। और कुछो लेबै? पार्टी कहिया दे देबै अहाँ दोकान के, पहिले से कहियौ ना। पार्टी तऽ भइए जेतै। की कहियो सब यऽ दोकान मे से तऽ देखाउ। की बिस्कुटो है? इहो बिस्कुट। हे, ये देखियौ, संटो पुरुचेरा कहै छै। सेंटर एहिसँ की होइ छै ई यौ? लड़की आर खा है, ओकर मुंह गम गम करे है। और की सब यऽ, देखाउ ने। ए, ई देखियौ रसगुल्ला। ये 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 हाथ हाथ के ये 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 हाथ देखियौ, इहो देखियौ। हम सब नहि आ ई देखियौ। नहि खाइ छियै हम, से ई सब नहि खाइ छियै। ए, ई खेबै तऽ फुलल रहबै। ए, आ केना बजै छी? एक भैंस के मोटा दे, दू भैंस के मोटा देबै। है, मोटा जेबै तऽ हम नहि खाइ छी, मोटाल वाला चीज नहि। खा लिअ ने। ई कथी छी? ई रस अथी वाला। रसगुल्ला बुझाइ। लाल जुबानी गबले, लाल जुबानी। लाल जुबान की लाल जु लाल गुलाब। आलू है जे लाल गुलाब। लाल गुलाब अथी नहीं, भेलै। नहीं, नहीं। रसगुल्ला। ई बेसी दिन का छै बा? आ खाउ ना। ना ना। ए, एक हफ्ता भेलै हमरा दोकान खोलला। हमरा सबके की सब खुआब से कहू ने कछुआ। की खेबा? अहाँके पैसा लागत थोड़ी, हमर पैसा लागत। से खेबै से खियाब। तऽ पैसे लगा के खेबै अहूँ तऽ के केना दिन वाला बात बोल। ए, एना किया छुए छियै ये भौजी हमरा? तऽ दियरे ने छी, सुनू ए, हमरा डर होइ छै। तऽ हमरा करेंट सबके- मारे ये ने। ए, हमरे जकाँ हमर बहिनो कुमारि छै। तऽ की हम की करू? बियाह भेल अछि? बियाह तऽ कहाँ भेलै अभी। हाँ? अभी नहि बियाह भेलै। हमरे सनक छै बहिन अहाँ अपना हमर। बहिन से बियाह करा देबै कछुआ के दीदी? हँ। नहि बा, हमर माय बाप मारि देत, हमर बाप मारि देत। कतौ तऽ अहाँके बहिन बियाह करबे करत ने। अथी, कतौ तऽ अहाँ बियाह करबे करबै ने। हमरो बहिनके कतौ एबे करत, हमहूँ की ने की बाजि दै छियै। ए, तऽ अहाँके बहिन ठीक है? हम अहाँके केहन लगै छी? ए, अहाँ तऽ मिठाई लगै छी। मिठाई लगै है? हमर बहिन तऽ छेना छै। अब्बा। छेना। छेना ये। हँ, किछु खुआउ ने यौ, केहन छी? ए, हमर बाबू तऽ मारते। बाबू मारते? बियाह नहि करे कहिया छेना से? बियाह तऽ करे खा। तहन की खेबै बोलू ने, अहाँके लिए तऽ दुकान दे देबै। से खा लेबै यौ। की लेबै बोलू? जे देब से दिअ। हट दिया, ई कुरकुरिया खाओ, फुलल रहत, चढ़ल रहत। देबै तखन ने खेबै यौ। एगो तोड़ लिया ना। एगो पर हम अपना बहिन से अहाँके बियाह करा देब। अच्छा ले लिया ले लिया। और कुछ लेबै? और कुछ लेबै? ए हलियो ई लेबै शैम्पू से बाल झलझल करत। हमर बाल ओनहिये झलझल करैया, शैम्पू नहि लेब। और हम देखै छियै ने हमरा की चाही। की लेबै आरी? ए ई जे छै पंजाबी तड़का बड नीक लगै। हाँ ई भेलै एकरा 5 रुपया दाम हका। हमरो से पाइ लेबै ना? अहाँ की जा लेबै? अहाँ खाली हमरा सेटिंग लगा देबै ना। सेटिंग लगायब हम सेटिंग जकाँ जेना लगै हमरा बहिन से जे अहाँके बियाह है तऽ लगतै की जे राम आ सीता के जोड़ी उतरि। तब तऽ हमरा कहतै कचरा के बियाह भए गेलै। कचरा के बियाह। ई के माल हका? माल नाम किया कहै छियै? ननैद छी हमर। ओ ननैद छियै, गलती माफ कर देबै। ए भौजी हमर ननैद छियै सेहो ने चिन्ह। आब की लेबै? और कुछो लेबै? कोन बिस्कुट सब है? ए क्रीम वाला हका, एकर विटामिन सी है। अच्छा अखन से बात में उलझन छै, बिस्कुट नहि भेटतै रंग बिरंग के। ना बहुत चोरा के रखने छियै अहाँके, अहाँके पते नहि हवे, एहिमे बहुत चोरा के धोले छियै। बिस्कुट सब चोरेलियै? बिस्कुट नहि, खाली कुरकुरा चोरा के धोने छियै। खाली कुरकुरा। ई मीठा बिस्कुट सब छियै, 2-4 डब्बा चढ़ा ने लिअ, गप में उझाबै छियै, कोनो हमरा बाप के पाइ जायत। ऐ की करै छियै? की फुदफुदा छियै? सुनू ना। हाँ तऽ की सब लेबै यौ से तऽ कहू। ए अहाँ खाली शादी करा देबै। हाँ तऽ किछु मांगो तांग नहि ने अछि? ए खाली ए जे छै आ बड़ सुन्दर अहाँ छी। हमरा खाली अथी दए देबै। कथी? फटफटिया। फटफटिया चला लो भैया। चलबै ले आबै गुरके पर। गुरके पर। आइये भौजी। तब हमर सुनू ने कथी कहै छी, चलू ने कथी। ई देखिए ने ई केना के पूरा हिसाब। बैसू ने यौ, बैसू ने। कथी के हिसाब करू बोलू ना। तऽ की कहै छी, हम तऽ जाइ छी, हमरा तऽ जाय पड़तै नैहरो ने, तखन ने अहाँके बियाहके गपशप करबै। हाँ बियाह करबै ने अहाँ? है कैले है भौजी है। ठीक छै है बियाह ई नेने जाइ छी बुझलियै? तऽ नैहरमे सबके बतबै ने जे हमरा बहिनके बियाह ठीक भऽ गेल। हाँ ए खाली ठक अथी ने ना ना एकदम करा देबै ना। ना सोन सन हमरा जमे हाथ बहिन जमे आ जाय। और एगो दूगो कुछो कुछो मांग लिअ ना। की लेबै? की फुदफुदा हमरा छै? बहिन लए नहि किछु देबै? ए अहाँ के लिए बहिन के लिए तऽ हम लॉलीपॉप देबै। एकटा लॉलीपॉप देखते देखियौ केहन यऽ कान छी। क्या गो लेबै? सबटा ने कहबै कि तोहर होय वाला घर वाला भेजलकौ। बाप रे बा सब सामान ले ले जा। ए कछुआ ठीक रे कहलियो अथी मंगरुआ एलै की हँ। बनल रे मंगरुआ? सिगरेट सिगरेट तऽ नहि हो। सिगरेट नहीं है? नहीं सिगरेट ना। के जमाना छलै दुनू रे? अरे वो अपना गांव के भौजी है। सिगरेट नहीं हो? नहीं सिगरेट ना का। बुझी बहुते सामान लऽ गेलो रे, पैसा कौड़ी देलको कि नहीं? हाँ हिसाब में देलकै, पैसा देलकै। हाँ सिगरेट नहीं 300 के बिल बनल है। नहीं हो सिगरेट। वाह कहाँ के रे, सामान रहितो मात्र साला ध्यान छाटे जातो रे। ए साथ रहे छै तऽ हम की करियो रे? कोई बात नहीं, हमर दुकान हम नहीं दियो। बुझी सारा कैला रखने छै, कैला दुकान खोलने छै रे? बिक्री करेला ना हैं? ऐसे बढ़िया नहीं रख सामान। हाँ जो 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 हमरा दुकान पे नहीं है। सिगरेट रखने आ सिगरेट के नाम कहै नहीं। हाँ हमर छी, हम नहीं देब। अब नहीं देब, बाप के अलुआ ला खोलने छै, बंद दुकान जो चल लेबै दूसरा जगह। हाँ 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 करै छै। अब मुंड का बना देलकै ई साला हमरा मंगरुआ के। हैं कते बढ़िया एना ना हाथ रहल ई साल मंगरुआ के। आइ दिन के बाद एली तऽ जे न से भए जेतौ। जाइ छियै दुकान पर बैठल रहबै आराम से। अरे लिया लिया आप बिस्कुट लिया, कुरकुरा लिया, अरे लॉलीपॉप लिया। कट करू। बच्चा सबके ढील पड़ि गेल हँ। आइ गर्मी के टाइम छै, अखन ढील के दवाइयो जे देबै से केना देबै? डर लागल कहीं कुछ भऽ जेतै बकरी बच्चा सबके। एते मेहनत से पोसै छी ना, दूगो पाइए के लिए पोसै छी हम। आदमी जे कुछ भऽ जेतै फेर केना की करब? चुनमुनिया काकी छियै? हाँ बौआ की? बुझियो बुझियो बकरी एते रखने छियै। बौआ की करब, ठंडा छै ने दुपहर के। चराबै ला नहि लऽ गेल छलियै की? एते धूप ने लऽ जेबै, चरा के तऽ आनलियै, आब ढील फड़ि गेलै हँ, की करियै? आइये बेटा के जे दोकान खोलि देने छियै, बुढ़ाबे ला खोलने छियै कथी भेलै? पूंजी बढ़ाबै ला? पूंजी बढ़ाबै ला ने खोल। खोललियै हँ, हमरा बहुते लॉस जाइ छै दोकान से। लॉस केना नहि जायत, केना नहि जायत? छौरी मौगी के चक्कर में हरदम रहै है, आ जे जिधर से छौरी मौगी के देखे ओकरा खिया पिया के सामान दऽ के भेजवा दै है। के दाइ आँय? के छौरी मौगी? हाँ। कोन छौरी मौगी के? अखन ते दूगो मौगी के देखलियो, हम गेलिए सिगरेट लाबे ला, कहलिए बौआ सिगरेट दे रे। हाँ। तऽ कहै कि सिगरेट नहीं है, बुझिया सिगरेट छेबो छलै, तऽ हमरा कहलकै सिगरेट नहीं। मौगी के देखलिए एक झोला सामान मतलब लेने आ 10-15 गो गर्दन में लटकेने आ लऽ के जाय। ओकरा कहलिए पैसा कौड़ी के देलकौ? दाइ, के दाइ? कहलकै पैसा कौड़ी के के रे बौआ पूछे? तऽ पाइ देलकै रे? ओ कहे पैसा कौड़ी के के पूछे, आइ ने काल्हि देबे करतै। बुझा बुझे ई हे बात जे हम भगवान, बौआ की कहै छौ? ए छोरा, हमर दुकान के साफ बुरा देलकै, बुझलही? एना जे दिन पे दिन प्रतिदिन करत तऽ दोकान बुड़बा देत पूरा। जेहो है अहाँके लगल पूंजी ओहो ऊपर नहि होत। हम पूछै अखन तो छियै। समय है, जाके ओकरा जाओ समझाओ बुझाओ कि पूंजी केना ऊपर भऽ तऽ जाए। ओ मानतै? हम कहबै तऽ मानतै? तू देखले तऽ मानतै। तू चल ने कहियो। चल ने, ओहिमे कहै वाला कथी है? हम चलू। पूछै छियै बौआ ने तऽ कहै छै कि नहि, बेचै छियै ने। आउ ने, चलू चलू। क्या सिखतियो तोहार गे देखना पलट के, हाथ काट के लिखै छियो जा गे देखना पलट के, हाथ काट के लिखै छियो जा गे जानम बलेट के। हाँ हाँ, आंसू से ब्लेड से काट ले। की अरे तू पता नहीं है बलियन से कना की बोलो रे मैं तोरा की बोलो? सुआन के छै, हाँसू से काट ली है पूरा। बता। ऐ ओना ते गाना गाबैत रहियै। गाना गाबै छली तू? हाँ। लिया अब हिसाब के एकरा लिया, दुकान में जे पूंजी फंसबेलियै हन ओकरा हिसाब लियो एकरा से। सुने। हिसाब बारी हाँ, बोल करबाउ ना। एकरा से। ई सब की केलही तू? ऐ का कुछ लियो? हाँ? सामान सब की केलही? ऐ सामान सब बिकल। सामान सब बिकलै तऽ पैसा लिया चाची, पैसा ला, लिया एकरा बाबू, से। पैसा ला, सामान बिकल तऽ पाइ ला। हाँ। अगे उ कहलकै कि हमरा बही में लिखा देलकै। बही में लिखा दे तऽ हमरा देखाबो, बहियो देखा दे। बही केना दिखबा? हाँ, देखाबो। ला कोन बही हौ कनि ला तऽ। सामान जे एलियै हन लै लए तऽ सामान नहि देलक हन, कहलकै कि सामान नहि, जो ने आ देख लियौ सामान केना है रखने, देख लियौ। हाँ। सिगरेट के बंडले रखने है, से हमरा कहलक कि सिगरेट नहीं है, देख लियौ। हाँ, देखियौ। चुनमुनिया काकी देखियौ केना नहीं है सिगरेट, भरले सिगरेट सब है, आ से मांगलियन तऽ सिगरेट दिया, कहलक सिगरेट नहीं है। अरे हमरा नहीं मालूम रहलै कि कतौ के घुसा नहि दे मालूम हमरा ना। है, इहो दोकानदार चाहबै छै। आ देख। छौड़ी मौगी के चक्कर में पड़ल रहै छै। तोरा तऽ सब कुछ देने छियौ आँय? ने? आ से नहि देलक हन हमरा। ई मगरुआ सार झुटौआ के पीन के दे दे। मारत हम के आ, सार कहाँ उ दे। बेचारी सब पैसा दे गेलै। पाइ ला रे। बेचारी जे एक नंबर के ठकरनी है, दुनू एक नंबर के ठकरनी कोन छौरी है। मौके लुटेला है? पैसा ला। आज की हमें देखा दे छियो, आज की उ किला 70 वाले भौजी। हाँ। 150 रुपया। भौजी ला सर, भौजी ला तो गाँव घर के बेटी है। बेटी बेटी भौजी ला का? उ दीदी लेलको 150 रुपया का। हाँ। आ ओकर भजाय लेलको 350 रुपया का। रे, ई हमरा पढ़बै छी। एते एते भौजी। काटल खोटल छै, काटल नहि खोटल छै। आइ, मारू मारू चाची, एते जे हमरा दुकान दौड़ी नापित दे हमर मारू, बढ़िआँ से मारू। कोरी फुटता। ई छोट मोट दुकान में जे पैसा एते एते उधारी लगेबी तऽ साला कहाँ से ऊपर होतो रे? अगे काल दे देता, साँझ में दे देता। छोरी बाबू पर तू पैसा लुटबै छी आ ई सारा सामान लुटबै छै तू ओकरो? नहीं गे छौरी मौगी पर हम नहीं लुटबै छियौ। पैसा तू ओकरे दै छै, तू हमरा एक रुपया दुकान के दै छै, हमर साफ के ताहि दुकान दुआरे बेरी बेरी अहाँके सामान दुकान बंद कऽ घर दे। से पैसा लगा लगा के, लगा लगा के हम दुकान में दै छियो आ तू सबके लुटेने घुरै छी। आ तऽ हमरा बियाह करे के मन हौ। सरवा उमर भेल अलुआ ने आ बियाह करबी? हम ओकरा से बियाह करबै। करबी केकरा से रे? साला बड़ अरे बियाह भौजी करल के हौ। बहिन से। भौजी के बहिन से? हाँ। कोन भौजी के बहिन से? कोन भौजी के बहिन से? अरे उ जे मौगी नहि आयल मौगी छै, नहि आयल ने गोरकी। ओकरे बहिन दिया कहे रे, उ तऽ एक नंबर के खेला करी। हाँ, गेलपुर वाली भौजी के बहिन से। ओकर बहिन कहाँ कुमार है? ओकर बहिन के तऽ शादी भऽ बोल गेल। बाल है। रे बियाह भेल छै रे, रे बसिया छै अपन बाल। बाप रे बाप। अगर मर जाऊंगा। ओकरा खातिर हमरा दुकान के बुरेला, बुझला? अगे करके कि हमरा दिया सामान, अहाँके बियाह करा देब ओकरा से। बाल बच्चा वाली से तू बियाह करबी? कहै कि मिठाई बहु है। मार मार बढ़िआँ से। ओकरा से बियाह करबी? सार मगल तोरा फरिया लेलो। नीक बात कहै छियौ, तोरे ला कहलियौ, भला के लिए कहलियौ तऽ ठीक नहि कहलियौ। की कहै छै बौआ? रौ बाप रे बाप, हम की करू दुकान दौरी के? अरे केकरा की करू बैठा? एकरा पे दुकान दौरी नहि छोड़ू, बुढ़वा के राखि देत, अपने दुकान दौरी पे बैठल करू, जे पूंजी लऽ सेहो पूंजी नहि ऊपर होत। ठीक है, कनि कान से हमरा दुकान पर नहि बैठा। वाह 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 वाह, मार के घर में जाके जो जा मार के हट। ये हमरा बियाह करबो ओकरा बहिन से। देखी तो बताइए पछे दिया। पगला गेलन एकरा रांची खा, पागल बन गेल। रांची में भेज दियो पागल खाना, रांची में भेज दियो। छाप देबो बढ़िया से। बुझियो बहन झपटा कहीं के। आइ चाची, आँय? उमर ने तुमर भेले ना बियाह करे ला छौड़ा ले आय सरबा दोकान तऽ समरबे नहि करे अहाँके बेटा पुता, बहू केना समरतै ओकरा आ बियाह करे ला ले। कोनो तुक के बात भेलै? आँय, एकरा कहलियै कि दुकान धंधा खोल खोल दै छै तऽ पूंजी बटा लगा के लोग दोकान आगे से आगे बढ़ावे, आइ तऽ बुराइये के छोड़ि देत। आगे की बढ़ा के पिछुए कऽ देलक आब। हँ, अपने खोल के रखू, जाइ छी अपने रहल करू। नहि जब बुझै छियै कि धिया पुता अहाँके ओहन है तऽ किया अहाँ ओकरा पे की छोड़ि कहै दै छै छियै? केओ कोइ छै घर अङ्गना मे करे वाला? नहि तऽ की करै छी अहाँ तऽ घरे पे बैठल रहै छी, बकरी चरबाउ ओकरा से। उएह नहि करबै। पढ़े लिखे तऽ की करबै, ओकरा बकरिए चरबाउ। ओकरा बेरिया से बाकी अपने जब बुद्धि दिमाग खुलतै तब बुझेतै। दोकान पर बैठल। ठीक है, हम चलै छी। ठीक है, जाओ हम ठीक, दोकान ठीक। के